ककरा साथे भागि गेलै ओ? प्रभास संगे भागल। प्रभास के छै अहाँके? हमर जाउत भेलै। पहिले के? मना केने छलियै, ओकरो मना केलियै, ओकरा पप्पोके मना 2 महीना पहिले बोला के कहलियै, एहि लड़कीके भाय एलै, एकरा भाइयोके कहलियै हन दिन राति हे। तऽ ओकरा रखबै अहाँ? ना, ओकरा नहि रखब हम। ओकरा रखब तऽ हमर बेटा तऽ मरि जायत ओहि लड़कीके, किया एक बेर लड़की चलि गेला पर केना विश्वास करियै? आब ओ लड़की रखै लायक रहलै? अलीनगर में देवर संग फरार हुई महिला 2.5 साल की बच्ची को भी ले गई, प्राथमिकी हुई दर्ज। अलीनगर थाना क्षेत्र के टीकापट्टी गांव में एक शादीशुदा महिला के अपने 2.5 साल की मासूम बच्ची के साथ देवर के पुत्र के साथ फरार होने का मामला सामने आया है। घटना के बाद पीड़ित परिवार में हड़कंप मच गया है। इस संबंध में महिला की सास रेखा देवी ने अलीनगर थाना में लिखित आवेदन देकर न्याय की गुहार लगाई है। दिए गए आवेदन के अनुसार रेखा देवी ने बताया कि उनकी बहू चांदनी देवी पति गोपाल लाल देव को बीते 20 मार्च को करीब 12 बजे उनके ही देवर के पुत्र प्रभास कुमार देव पिता कृष्ण मुरारी लाल देव बहला फुसलाकर अपने साथ ले गया। आरोप है कि महिला अपने साथ सोना चांदी के जेवरात और लगभग 50,000 रुपये नकद भी ले गई है। आवेदन में करीब 2 भर सोना और 10 भर चांदी गहने ले जाने की बात कही गई है। परिजन ने बताया कि चांदनी देवी अपने साथ अपने 2.5 साल की बच्ची रितिका कुमारी को भी ले गई है। घटना के बाद दोनों का कोई सुराग नहीं मिल पाया है, जिससे परिवार गहरे तनाव में है। दोनों के मोबाइल फोन बंद पाए गए हैं, कारण उनकी लोकेशन का पता भी नहीं चल पा रहा है। परिवार का यह भी आरोप है कि पिछले 2 वर्षों से महिला और प्रभास कुमार देव के बीच संबंध था। इस संबंध में कई बार आरोपी के पिता को भी सूचित किया गया, लेकिन कोई ठोस कदम नहीं उठाया गया। घटना के बाद गांव में पंचायत भी बुलाई गई, जिससे दोनों को जल्द बरामद करने की बात कही गई, लेकिन 18 दिन बीत जाने के बावजूद भी कोई सफलता नहीं मिली। थाना अध्यक्ष रंजीत कुमार शर्मा ने बताया कि पीड़ित परिवार के आवेदन के अनुसार घर पर प्राथमिकी दर्ज कर ली गई है। पुलिस मामले की गंभीरता से जांच करते हुए महिला और बच्ची की तलाश में जुट गई है। चलि गेल। 4 गो उल्टी भेल तऽ मायके फोन केलकै, ओकर माय एलै लै लए, तऽ लै लए आयल तऽ हमरा कहलियै नहि जेतै, नहि जेतै ने तऽ फेर वार्ड नम्बरके बोलेलियै, कहलियै यौ हमरा घरमे दिन राति ई लड़की कहै छै जायब, तऽ हमरा कहलकै जेबे करतौ। हमरा बेटाके फोन केलकै जे रे तोहर कनिया जेतौ, कहलकै हमर कनिया जेतै तऽ लड़कीके हमरा राखि ले, हमरा बेटीके, आ ओ जेतै अपन जाय दहो, तोरा घरमे नहि सम्हरैवला हो। तऽ ठीक है, तऽ अपन गेलै, एकर माय लऽ गेलै। लऽ गेलाके बाद 4 दिन के बाद फेर, हाँ 4 दिन के बाद फेर दऽ गेलै, बुझलियै? 4-5 दिन राखिके एकर भाय दऽ गेलै। दऽ गेलै तऽ कहलकै कि किया अहाँ दऽ गेलियै हन? से अहाँ दऽ गेलियै तऽ रुकि जाउ, पहिले पर पंचायत बैठायब, काल्हि अहाँ भिनसर भऽ के जायब, आइ नहि जाउ। तऽ कहलकै नहि हम जाइ छी, हम अहाँके 15, 16, 17 के हम अहाँके अथी बैठायब पंचायती, अपना मामू आरके बोला। कहलकै ठीक है बैठायब। तऽ फेर कहलकै हौ भैया नहि आब, तोँ एखन नहि बजहो, कहो गोपाल जेतै हमर गार्जियन तब हम पंच मानबै। तऽ कहलकै हमर बहिनो आयत ने गोपाल जी तब पंच मानब। कहलकै ठीक है, अपन गेल 7 दिन बीचमे, आ 20 तारीखके फेर चलि गेल एहि घरसँ। ककरा साथे गेलै? गेलै हमरा जाउत संगे, प्रभास संगे। की नाम छै अहाँके जाउत प्रभास के? नाम है। कते दिन के अहाँ, कते दिन से अहाँके जाउत संगे ई बात विचार छलै अहाँके पुतोह हमरा के? जाउत संगे होइ छलै 2 साल से, एकरा माने ई बात विचार करै छलै। तऽ बीच बीचमे हम कहियै ने कनिया हे केरा से बतियाइ छौ रातिके, तऽ हमरा अपन गारि उरि दऽ दे, गारि दऽ दे तऽ हम अपन चुप भऽ जइयै, नहि मुँह लगैए एकरा संगे, कते मुँह लगेबै रातिके। फेर 2 दिन हमरा संगे गारि गजल केलकै एकरा। तकर बाद हमर बेटा अयलै बाहरसँ भर छोड़, कहलकै माय बतियेलै तऽ की भेलै, छोड़ि दे, एकर भौजाइ छलै, कहलकै हमर भौजाइ छल। तब हमर बेटा अयलै बाहरसँ फेरो, तऽ गेलै ओकरा ससुरारि, ओतहुसँ अपन मारि पीट झगड़ा लड़ाइ कऽ के ओतऽसँ चलि अयलै। एकर मायके फेर कहलकै कि गै हमरा बेटीके अहाँ पंच लऽ के जाउ। हम कहलियै पंच लऽ के किया अयबौ? से हम तऽ घिनायले छियौ, तोहूँ घिनेबे, पंच लऽ के हम नहि अयबौ, नहि तऽ चुपचाप तू बेटी तऽ कथी हौ साबुत। कहलियै साबुत देखा दियौ, तोरा 6 महीनाके रिकॉर्ड भेजल गेलै निकालिके जे देखी ओकरा मौसा पासमे। तऽ एकरा मौसा लग तऽ सबके जानकारी भऽ गेलै। तऽ फेर कहलकै ये भेज दियौ ने लऽ जेतै ये। हम कहलियै ये जायत के, कोइ नहि जायत, से अपन जमाए अहाँके जायत। हमर बेटा गेलै, फेर लौलकै, फेर रहलै। तऽ अखन जे गेलै हन तऽ घरसँ की सब लागि गेल अहाँके बहू? 2 भरि सोना लऽ के गेल, पैजेब 14 भरि के लऽ गेल। बच्चा कतऽ छै अहाँके? जे नातिन छलै नातिनो के लऽ गेल छै, पोतियो के लऽ गेलै। तऽ जे लड़का लऽ गेलै हँ ओकरा पिताजीके से बारेमे जानकारी देने रहियै से पहिले अहाँ जे पुतोह बात करै छल? तऽ ओकरा 2 महीना पहिले बोला के कहलियै जे अहाँके बेटा बात करैया, अहाँ अपना बेटाके परहेज करू, बुझलियै? आइसँ पहिले हम साल भरि हमरा कहलकै बड़की माय तू शक करै छीही से एना। हम कहलहुँ, कहलियै बौआ रे तोरा तऽ शक होइ छौ, हमर बेटा छै, तू अपन बचिके एकरासँ रह, ई बर्बाद कऽ देतौ मौगी, ई ठीक लड़की नहि छौ। तखनो ई बात सबके नहि मानलक। नहि। एहिसँ फेर 6 महीना फेर हम गोबर ठोकै छलियै इसकुलमे, तऽ हमरा भेँट भेल, तऽ फेर एकरा कहलियै, बौआ रे, एहि मौगीसँ तू बचिके रहिहे, ई बर्बादी मौगी, कोनो बात सुनलियै ने नजायज। तऽ हम अपना बहिन एहिठाम चलि गेलियै, बुझलियै? एलियै ने तऽ कोइ कहलकै कि तोहर पुतहु नजायज हो। तऽ हमरा ई भेँट भेल, तऽ हम कहलियै, बौआ रे, एना एना बात, एकरासँ बचिके रहिहे, तू हमरा घर केना गेलै? तऽ बड़की मियाँ नहि गेलहुँ तोरा घर, झूठ बात हो। कहलियै, नहि, हम ककरो नहि ई बात कहलियौ, हम अपना पेटेमे देने, तू बाल बच्चा छै, मगर एकरासँ बचिके रहिहे, तऽ बर्बाद भऽ जेबा तू। पुलिस प्रशासन आवेदन देलियै पुलिसके? हँ, आवेदन देने छी। पुलिस प्रशासनसँ की मांग करै छी? की मांग करै छियै, माने जे अपन भेलै घटना से तऽ देखबे करै छियै, घरसँ इज्जत लऽ गेलै लीलाम कऽ के। इंसाफ चाही अहाँके? आब इंसाफ जे होइके चाही से। अखन जे अहाँके बहु घुरि कऽ आयत, लौट कऽ आयत वापस अहाँ घरमे, तऽ अहाँ रखबै ओकरा? नहि, ओहि लड़कीके हम नहि रखब। किया नहि रखबै? केना रखब? हमर बेटा तऽ मरि जायत फसरी लगा कऽ ओहि लड़की संगे। ओहि लड़कीके रखबे नहि करब। एहि लड़के नहि रखत जे आइ राखि लेत आ फेर ओ काल्हि दोसर लड़का संगे भागि जायत। ओकरा जे पाइवला मिलत तकरा संगे चलि जायत। ओहि लड़कीपर विश्वास हमरा आरके नहि छै। अखन अहाँके बेटा कतऽ छथि, जिनकर पत्नी गेलै हँ बाहर, भागलै हँ? बम्बइमे यऽ। कते दिन पहिले गेल छलथि बम्बइ? 3 महीना पहिले। कते दिन पहिले बेटाके शादी केने रहियै अहाँ? भऽ गेल छै। महानन्द आरके बैठेलकै, समाद देलकै, फोन केलकै महानन्द जे भाइ साहेब कनि अयबै, तऽ ठीक कहलकै, गेलै अपन। तऽ अपन आब जे कहलकै पंचमे कहबे केलकै, कहलकै लड़का लड़कीके अहाँ आरके ताकि कऽ लाउ, तकर बादे ने एकर निसाफ हमे आर करब। तऽ लड़का लड़की तऽ अपन खोजायल हन एखन तक लए। लड़का लड़की यदि आबि जाइ छै तऽ ओकरा रखबै अहाँ सब? नहि, हम ओकरा नहि। हमरा घरसँ ओ लाति उठा कऽ चलि गेल, तऽ ओकरा जीवनमे हम एहि घरमे राखि सकै छी।